कोनो तरहक जे देखबै आफत विपत्ति चलि आयत तऽ महिलासभ ककरो घर हमर घर हुए या अहाँके घर हुए, महिलासभ तराकसँ ने कोबला कऽ दै छथिन, हे भगवती अगर ई चीज भऽ जायत तऽ अहाँके हम 1.25 किलो लड्डू चढ़ा देब। तऽ ओ अगर ठीक भऽ जाइ छथिन तऽ आब लड्डू चढ़बऽके बारी अबै छै, तऽ सभ घरमे कहऽ लगतै लड्डू के खेतौ, लड्डू केओ खाइ छै? तऽ लड्डू छोड़ि कऽ अपना जे लोकके नीक लगै छै तऽ सएह प्रसादीमे राखत। लोक कहऽ लगै छै कि जे एगो काज कर ने, लड्डू छोड़ि दहीन, रसगुल्ले लऽ आ। जकरा जे चीज नीक लगै छै, ककरो पेड़े नीक लगै छै, ककरो कलाकन्दे नीक लगै छै, कोनो तरहक जे मिठाइ नीक लगै छै वएह चीज सब लोक चढ़बऽ लगै छै। ऐं यौ, कोबला केलियै लड्डू आ चढ़ेबै पेड़ा? ऐं, भगवान कोनो नहि देखै छथिन? भगवानोसँ ने हम अहाँ धुरथै करऽमे लागल छियै, तऽ करैत रहियौ। ई ठीक थोड़े थोड़ करै जाइ छियै। हमरा जहाँ तक ज्ञान अइ, अगर मैया या भगवान, कोनो भगवान अगर ओ प्रसादी खाए लगलखिन, लड्डू हो या रसगुल्ला हो या कोनो तरहक प्रसादी हम अहाँ दै छियै, तऽ चीनियो हमरा बुझाइए जे लोक भोग नहि लगेतनि। इएह बात सत्य छै।